आबि गेलहुँ हेँ अहाँके कोलकाता जू। देखियौ ई कते सुन्दर छै तोता, काफी एक्सपेंसिव छै, बड़ महग छै तोता सब। देखियौ कते सुन्दर छै जोड़ा पेयर, कते नीक लागै छै देखैमे, शानदार। देखियौ ई आबि गेलै, एकेटा छै पेयर। देखियौ ये कते रास जिराफ छै एक जगह। हाइट देखियौ एकर, ई शानदार छै। किंग ऑफ the जंगल नहि भेलै केस केस लायन लाइनस। अहाँके छोट हाथी है, बड़का ओहि कात छै। हँ ओ बड़का छै, झूल उड़ा रहल है, खेला रहल छै। की सुन्दर लागि रहल छै, ई शानदार जबरदस्त बल्किंग में है, वजन बढ़ेने पूरा। ऑस्ट्रिच सबसँ पैघ चिड़िया इएह होइ छै ऑस्ट्रिच। साइज आइ हमसब अखन जा रहल छी कोलकाताके जू। काफी लेट भऽ गेलै, मतलब 9 से 5 टाइम रहै छै और हमसब 3 बजे घरेसँ निकललहुँ हेँ, तऽ जएह 1 घण्टा देख पायब, जएह जानवर देख पायब सएह जानवर देखायब। आब हमसब अहाँके निकलि रहल छी। आइयो अगर लेट हैत तऽ बस एहि लड़का दुआरे, अगर लेट भेल तऽ। ओना लेट भए गेलै। चिड़ियाघर देखल छै अहाँके रास्ता कि मैप पर जेबै से कहू? मैप पर जेबै। ई अहाँके 15 किलोमीटर आब सीधा हाईवे छै, ओकर बाद सीधा जू पहुँच जेबै। ई अहाँके कोलकाताके दृश्य देखियौ, हमसब जा रहल छी एखन जू। की सुन्दर लागि रहल छै। आबि गेलहुँ हेँ चिड़ियाघर, देखै छियै। आबि गेलहुँ हेँ अहाँके कोलकाता जू। देखियौ या देखियौ या हरिण, गेंडा, शेर, हाथी सब बनायल है। जेब्रा, जिराफ। चला टिकट काउंटर क्या छै? टिकट काउंटर टिकट दू या दू टाइम है, एकटा हमर क्वेश्चन जेना स्कैन करै छै बोला है, मेट्रो स्टेशन दो है उसमें। बराबर देखलिए ने पहले खाए के व्यवस्था जू रेस्टोरेंट। देखियौ बिलाइ है। अहाँ देखियौ बाँसके कते सुन्दर बनेने छै घर, लेकिन एहिमे अहाँके इलेक्ट्रिक वाला सबटा चीज छै, डेंजर 440 वोल्ट। तऽ पहिले अहाँके देखियौ चिड़िया देखैमे सुन्दर है, आवाज बड़ी भद्दा छै। एक बेर बजही तऽ भाई, आवाज बहुत भद्दा छै एकर। देखियौ दूटा हैया छै। आवाज देखियौ कते खराब छै, आवाज खराब छै, देखैमे खाली सुन्दर है। बहुत महगा आबै छै तोता। देखियौ ई कते सुन्दर छै तोता, काफी एक्सपेंसिव छै, बड़ महग छै तोता सब। देखियौ नीचा उतरल एकटा अहाँके हैया छै। देखियौ कते सुन्दर तोता सब छै। तो देखियौ काफी सुन्दर छै अहाँके ई दोसर तोता के साइज देखियौ कते टाके, कोनो कोनो पिंजरा में नहि अटत ई सब, कते टाके छै से। तोता के साइज देखियौ केहन छै। ई अहाँके देखियौ रेड, ई कते सुन्दर छै। अलग अलग ब्रीड छै, बहुत सारा ब्रीड तोता के एहिठाम अहाँके भेट जायत देखै लए। के मकाउए के ब्रीड, ई व्हाइट कलर, सब एक पेयर के छै। अहाँके देखियौ ब्लू कलर के छै, बहुत सुन्दर छै। नीचा पेड़ देखियौ ना छै अलग अलग। देखियौ कते सुन्दर छै जोड़ा पेयर, कते नीक लागै छै देखैमे। पूरा पिंजरा बनल छै ओकर सबके रहै लए। अहाँके साइबेरियन डक हम देखबै छै एकर। अहाँके पूरा साइबेरियन डक, साइबेरिया के होइ छै से साइबेरियन डक। टाइगर देखियौ, बंगाल टाइगर, ये रॉयल बंगाल टाइगर। देखियौ एकरा लेल पूरा केव बनायल गेल छै प्रॉपर, जे ऊपर चढ़े के कोशिश में है। देखियौ भैया शानदार लगे छै, सुसु कऽ देलकै, शानदार। देखियौ भैया एकेटा चीज है। देखियौ जा रहल है टाइगर। अहाँके लम्बू जी जिराफ, एकरा देखै लए हमसब चाहै छी। देखिए अहाँके देखियौ नदी बनायल गेल छै, जंगल वाला फील अबै छै पूरा। सेंचुरी सबमे इएह ओपन रहै छै, एतऽ जू में कैद रहै छै। एतबा अंतर छै सेंचुरी और जू में। ऊपर अहाँके ई नदी बना रहे, गंदा हो गेल छै पता से जो है। इम्हर से एहि साइड से नदी। प्रॉपर। तहन हम कोलकाताके जू घुमि रहल छी आओर अहूँ सबके घुमबै छी। आओर जिराफ लग लऽ जायब। हाइट देखियौ एकर, ई शानदार छै। ओहो की ऊँट के देखै छै, एकर हाइट देखियौ। जिराफ के साइज देखियौ अहाँ कते लम्बा होइ छै। 2 मंजिल पर मूड़ी रखने है। देखियौ फुली ग्रोन जिराफ छै, बहुत सारा छै। उम्हर देखियौ जिराफ के बच्चा छै, ओ छोट बच्चा, पूरा परिवार संगे है, सब परिवार। जिराफ देखियौ ये कते रास जिराफ छै एक जगह, और घर कते बढ़िया बनायल गेल छै रहै लए। घुमि रहल छथि। की एक्सपीरियंस केहन छै? नीक छै, मजा आबै छै ने? एक्चुअली कतहु जाउ तऽ एक्सप्लोर करी। कोलकातामे रहै छथि लेकिन घुमनाइ हमरा संगे शुरू केला। King of the jungle lion, देखियौ शेर किया बब्बर शेर, देखियौ बब्बर शेर मे देखा गेलै। औरा एकर अलग होइ छै, एखन छोट एखन फुली ग्रोन नहि छै ई, बाल एकर ओते पैघ नहि भेलै, केस केस पता चलै छै जे पूरा ग्रोन छै कि नहि। नीचा अहाँके लायन छै, ऊपर लाइनेस बैसल है। लायन के अहाँके केस जे होइ छै शेर के, ओसब पता चलत। बब्बर शेर ऊपर आयत तऽ देखायत, नीचा ही एखन चलि गेल। शेर के रहैके व्यवस्था छै। देखियौ ई दाँत निकालै छलै। ओ देखियौ ये शानदार छै। देखियौ अहाँ शेरनी लौटि रहल है, शेर हो गया। देखियौ लायनेस शेरनी ऊपर चढ़ि रहल है। हाँ देह सोच करै छै। हमरे कंटेंट बनबै लए छलै हँ कि देह सोच करै, शानदार देह सोच कऽ रहल है। हौ दोस्त एलखिन उम्हरसँ। लायन लाइनस और रहै लए एकरा सबके डेन जेना बनायल गेल छै, जाहिमे सब रहैए, प्रोवाइड कयल गेल छै जतऽ। देखियौ हम अहाँ सबके हाथी देखबै छी। हाथी मेरे साथी। एकर छोट हाथी है, बड़का ओहि कात छै। हाँ ओ बड़का छै, दाँत काटि कऽ बेच देलकै बुझाय, दाँत नहि छै एकोटा हाथी। देखियौ हाथी के साइज पूरा एकदम अहाँके भरि पेट भोजन दै छै, पूरा बल्क मोडमे। दोसर हैया भोजन पर ध्यान देने छथिन। ई दुनू हाथी बूढ़ भऽ गेल छै, पुरान हाथी रखने, यंग नहि छै, दूएटा छै। देखियौ ई अहाँके दुनू बूढ़ भऽ गेल छै, लेकिन छै तऽ देखा देलहुँ अगर छै, जे छै सएह देखायब। दाँतवला हाथी रहै तऽ बेसी नीक लगतै। और ई इंडियन एलिफेंट है, ओते पैघ नहि होइ छै। अफ्रीकन बहुत पैघ होइ छै, ई कनि छोट होइ छै। गर्दा गर्दा कऽ देलखिन हाथी दोस्त, खूब गर्दा उड़ा रहल छै रे, धऽ कऽ धुआं धुआं कऽ देने छथिन। झूल उड़ा रहल है, खेला रहल छै, पूरा गर्दा उड़ा रहल छै। ओकरा फेर उड़ेतै, अपन देह पर दै छै, धीरे धीरे उड़ा उड़ा कऽ दऽ रहल छै अपन देह पर। देखियौ ई छोटका हाथी है और ओ बड़का हाथी छै। हाथी भऽ गेल, आब आगाँ चलू। देखियौ सपनो रहिना बौआइ छै, एकरो बंद कर पिंजरामे। अपनो तऽ खद खद करै छै, एकोटा साँपके नहि रहऽ देतै। ए हक सुन्दर पंख फैलाओ यार, फैलाओ फैलाओ पंख, कते सुन्दर छै। ई अहाँके मोरनी, एकर बहुत खराब छै। जो मोर कते सुन्दर छै, मोरनी देखियौ केहन छै। टोटली वेस्ट ऑफ टाइम है मोरनी, की देखऽ जेबै, मोन फोड़ि देलक देखलियै तऽ। ई अगर अहाँके एकर पंख फैला दैतै तऽ मजा आबि जेतै, लेकिन ई फैलायत नहि। फॉरेनर मोर है, एकर कलरे फेड भऽ गेलै, रंग उड़ि गेलै, रशियन है, कलरे उड़ि गेल। ई टर्की जेना लगै छै, छै मोरनी लेकिन लगैए टर्की सनके मोर। एम्हर अहाँके ओरिजिनल छै, ओ एकेटा छै प्योर मोर। अहाँके डांस कऽ रहल है, ई देखायत नहि, पिंजरा द्वारे ब्लर भऽ रहल छै। हाँ आबि गेलै, की सुन्दर लागि रहल छै, ओहो शानदार। देखियौ ओहो घूमते फेर शानदार, वाह ये शानदार अल्टीमेट। अहाँके ग्रेट इंडियन हॉर्नबिल, एकर चोंच जे छै वएह एकर स्पेशलिटी छै जे लोग एकरा देखबै छै। देखियौ एकर चोंच एहि लेल ई फेमस छै। चिड़ियाके चोँच देखिए अहाँ, खतरनाक चोँच छै। ऑस्ट्रिच सबसँ पैघ चिड़िया इएह होइ छै, ऑस्ट्रिच। एहिसँ पैघ कोनो चिड़िया नहि होइ छै, सबसँ पैघ चिड़िया भेल ई। एकटा लगेमे है भैया, फोटो है घिचबै लए आबि गेला लगमे, एकदम लगमे। देखियौ एकटा हैया जा रहल है, एकटा हैया छै, एकटा हैया छै। देखियौ हैया ऑस्ट्रिच के साइज देखियौ। ई पोखरिमे अहाँके हिप्पोपोटामस, ई मूड़ी निकालत तहन एकेटा छै, ई तऽ टेंशनेमे हेतै बेचारा। अहाँके हिप्पोपोटामस देखियौ पानिमे आँखि निकाललकै, कनि मूड़ी निकालि जेतै मजा आबि जेतै, ततेक पैघ होइ छै ई। अहाँके 4-5 टा महीँस जते हैत ओते असगरे रहै छै। ई ओकर साइज, पीठ देखियौ, लागै छै दिवाल तिवाल रहै, जबरदस्त बल्किंगमे अइ, वजन बढ़ेने अइ पूरा। ई महीँस अहाँके 4XL महीँस भऽ गेल। घी ततेक पैघ रहै छै जे ततेक गर्मी लागै छै ने जे मुँहे नहि निकालै, मूड़ी फेर गोँति लेलकै। आब मूड़ी निकालि तहन देखैतहुँ, मैथिली बुझबो नहि करै छै, कहबै जे मूड़ी निकाल तऽ निकालतै। ओ हिप्पोपोटामस हैया देखियौ, देख कऽ लागै छै जे सीमेंटेड रहै। देखियौ भीड़। साइज देखियौ एकर, एकर स्किन लागै छै ना बुलेट प्रूफ है, ओना बुलेट एहिमे घुसबो नहि करै छै। साइज देखै छियै साइज की एकरा देखियौ, हिप्पोपोटामस, हिप्पो नहि राइनो छै, नहि राइनो, सॉरी राइनो, राइनोसोरस। एकर स्किन अहाँ देखियौ बुलेट प्रूफ रहै छै, जेना गोली नहि लगतै। देखियौ कते मोट थिक स्किन छै, एकदम खतरनाक छै, हाथियो सब भयंकर बुझाइ छै देखैमे।